आइ फेर हम आबि गेल छी बिदेश्वर बाबा स्थान। देखियौ, पाछाँ मे जे बैकग्राउंड देख रहल छियै, बिदेश्वर बाबा स्थान के छै। चूँकि एहिठमा काज भऽ रहल छै तऽ ओ काज के देखे के लेल 10 दिन के बाद देखे के लेल, मीन्स कि हमरा अथी नहि यऽ, चूँकि कतेक काम भेलै ओ देखे के लेल हम आइ आयल छलहुँ। तऽ उएह बहाने बाबा के दर्शन भऽ गेल। आ अहाँके चलू, पूरा अहाँके घुमि कऽ देखबै छी कतेक काज भेलैए। ओ टोटल जे छै से अहाँके हम आइ देखा रहल छी वीडियो के माध्यम से। आइ हमसब फेर आबि गेलहुँ बिदेश्वर स्थान देखैके लेल जे कते ज्यादा काज भेलैए, नहि भेलै। एहिसँ लास्ट टाइम 10 दिन पहिले आयल रहौं, अहाँ सबके हम देखेने रहौं जे कते काम भेल छै। आ फेर चलू, आइ कते 10, 15, 20 दिनके बाद आइ फेर एलहुँ हन। पूरा मन्दिरके देखबै छी, कते सारा काम भेलैए। आ प्लस मेन मन्दिर देखियौ, ई सब जगह पर अखन अहाँके अखनो जे छै, आइ चूँकि शनि छियै, एहि सबमे देखियौ सेहो कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। इहो सबमे कंस्ट्रक्शन हेतै। ई मंदिर छै बाबा के, बिदेश्वर बाबा के मंदिर छियै। ई मेन मंदिर छै। चलू, आगाँ जाके देखाबै छी अहाँके। एहि सबमे देखियौ, पूरा दोकान सबके सेटअप लागल छै। एहि सबमे पूरा दोकान रहै छै। आब चलू अंदर, अहाँके बाबा के दर्शन कराबै छै। ई पूरा बाबा के मंदिर छै। चलू अंदर पहिले चलू। ई मेन मंदिर छनि बाबा के। हम की सब काज भऽ रहल छै सेहो सब कनि देखायब, लेकिन पहिले चलू, बाबा के मंदिर चलै छी। ई देखियौ, घंटी सब टांगल छै पूरा ऊपर मे। अंदर चलू, बिदेश्वर बाबा के अंदर चलै छी। एतै से बाबा के दर्शन कराबै छी अहाँके। बाबा विराजमान छथि। ई बाबा के मंदिर अंदर के गेटअप छियै। आ जस्ट बाबा मंदिर के जस्ट बगल मे अहाँके जे छै से एकटा और मंदिर छै। अहाँके एहिसँ पहिलेयो हम देखेने रहौं। देखियौ, एहि जगह पर जे छै से नन्दी बाबा छथि और भी भगवान सब छथिन। एकर जस्ट बगल मे जे छै से पीपरक गाछ छै, जे बहुत ज्यादा पुराना छै, हम अहाँके बतेनहिए रहौं। आ एहि इहो आसपास, इहो ठाम जे छै से पूजा होइ छै शनिदेवके। चूँकि आइ शनि छियै, तऽ पीपर गाछके जे छै से पूजा तऽ शनिके दिन होइते छै। ई देखियौ, पूरा जे छै से एहि सबमे की एहन छै। इम्हर सेहो जे छै से अहाँके प्रतिमा सब छै पूरा। एहि सबमे अखन चूँकि बनि रहल छै, कंस्ट्रक्शन भऽ रहल छै, ताहि दुआरे सबटा प्रतिमा सब जतऽ ततऽ अखन हमरा लगैए। लेकिन सेटअप हिनकर सबके एतै छलै। ई पेड़ छै, देखियौ, किछु काटलो छै, काटबाक नहि चाही। हमरा लगैए सुखा गेल छलै, ताहि दुआरे काटि देल गेल छै। बगलमे माता मैया पार्वतीके सेहो मन्दिर छै। ओहो हम मन्दिर अहाँके देखायब। इम्हर पहिले देख लियौ कंस्ट्रक्शन जे भऽ रहल छै। लास्ट टाइम जे हम आयल रहियै तऽ सिर्फ जे छै से नीचा वाला ओ भेल रहै। ऊपरमे आब देख रहल छियै जे पूरा अथी सब भऽ रहल छै, यानी जे छै से लिंटर तक आब पहुँच गेल छै। एहिसँ पहिले जे हम आयल रहियै तऽ लिंटर तक के काज नहि भेल रहै, बहुत बहुत स्टार्टिंगे काज रहै। आब लिंटर तक के काज भऽ गेल छै। आ ई पाछाँमे मन्दिर के हाथ नहि लगलैए, मन्दिरके बगलमे जे छै से ई बनि रहल छै। एहि जगह पर देखियौ, एकटा चंद्रकूप छै। चंद्रकूप छै। चंद्रकूप से भक्तगण जे छै से ओतऽ से जल लै छथि, बाबा के चढ़ाबै छथि। ई चंद्रकूप छै। आ एहिठमा से देखियौ, उम्हरो जे छै से कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। जते कंस्ट्रक्शन उम्हर भेलैया, हम जे आयल रहियै तऽ ओहि समय उम्हरको वएह कंस्ट्रक्शन भेलै। एहिठमा देखियौ, एतऽ से अहाँ पूरा रोड देख सकै छियै। देखियौ, ओहि जगह पर जतऽ उम्हरो कंस्ट्रक्शन भऽ रहल छै, एहि जगह पर पीपर गाछ के जस्ट बगल मे देखियौ, कते सारा प्रतिमा सब राखल छै। एकर पूजा होइ छै। आ शनि छियै, शनि दिन के जे छै, ओना तऽ डेलिये पूजा होइ छै बाबा के, लेकिन शनि दिन के जे छै से पीपर मे सेहो जल पड़ै छै। आओर चलू, आओर देखबै छी हम बाहर के सीन सब। आब एहि जगह से निकलि कऽ आबि गेलहुँ हम मैया पार्वती के मंदिर के पास। मैया पार्वती छथि अंदर मे। ई मंदिर छै कतेक बड़का। जे छै से एकटा त्रिशूल जे छै मैया पार्वती के जस्ट बगल मे राखल छै, से देख सकै छियै। आ एहिठमा नन्दी बाबा छथि। नन्दी बाबा विराजमान छथि एहिठमा। चलू, पहिले मैया के देखाबै छी। एहिठमा से देखियौ, मैया के दर्शन करू। अंदर मे छथि मैया। चलू, ओहिठमा से आब बाहर चलै छी। एहि जगह पर नन्दी बाबा छथि विराजमान। इम्हर पूरा दुकान सब लागल छै। पहिले तऽ इसमे पूरा भरल रहै छलै दोकान सब, लेकिन अखन टूटि गेलै। पूरा कंस्ट्रक्शन, नया फ्रेश कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। अखन जे छै से फिलहाल पूरा टूटल टाटल सब छै। इम्हर चलू, इम्हरका सीन सब देखाबै छी। पूरा मंदिर अहाँके हमरा घुमाबै छी। ई मंदिर छै बाबा के, बिदेश्वर बाबा के ई मंदिर छै। एकर चारू साइड सेहो अहाँके हम घुमा कऽ देखाबै छी की सब छै। एहि साइड पंडा जी सबके घर सब छै पूरा। इम्हरो देखियौ जे छै दोकान सब लागल छै। चूँकि आइ ओते भीड़ भाड़ नहि छै, ताहि दुआरे सबटा दोकान सब बंद छै। नहि तऽ रवि कऽ, सोम कऽ, ई सब दिन एबै तऽ एहि सबमे पूरा भीड़ रहै छै लागल। आ सब दोकान चालू रहै छै, चूँकि ई सब सबटा दोकान पाछा से उठि कऽ इम्हर आबि गेलै यऽ मंदिर कैंपस मे। पहिले ई सब सबटा रहै छलै बाहर मे, आब आबि गेल छथिन मंदिर के कैंपसे मे। एतऽ पंडाजी नहि छै, नहि तऽ हम तिलक लगेबतहुँ। उम्हर देखियौ, उम्हर सेहो जे छै से कंस्ट्रक्शन सब भऽ रहल छै। पाछा मे सेहो हम देखा दै छी। ई बाबा के चारू साइड त्रिपेक्षण जे एगो गेट इम्हरो छै निकले वाला, बाहर निकले वाला बाहर के। इम्हर से अहाँ बाहर निकलि सकै छी। अंदर जाय के छै उम्हर से, बाहर निकले के एहि बाटे। एहि चारू साइड परिक्रमा करे के जगह छै। इम्हर देखियौ, इम्हर सेहो कंस्ट्रक्शन सब भऽ रहल छै। पूरा नया कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। बहुत बड़का फंड भेटलै एहि मंदिर के पर्यटन विभाग के तरफ से, तऽ वएह काज सब भऽ रहल छै। बड़ जल्दी ई काज अहाँके जे छै से कम्प्लीट भऽ जायत। कम्प्लीट भेलाके बाद सेहो हम एहिठमा आयब एक बेर। चलू, अहाँके चारू साइड घुमि कऽ आगाँ के सीन सब हम देखा दै छी, आगाँ मे की सब छै। चलू, इम्हर ई सब जे देख रहल छी, पूरा पंडा जी सब कहै छै से रहै के व्यवस्था छै। इम्हर अहाँके मंदिर यऽ पूरा। ई सब मंदिर के सीन छै। ई बाबा के मेन मंदिर छै, हम कए बेर अहाँके देखा चुकलहुँ हँ। ई मंदिर छै, जस्ट बगल में एकटा और महादेव के मंदिर। ऊपर देखियौ मंदिर, ई पूरा बहुत सुंदर, एकर कंस्ट्रक्शनो बहुत बढ़िया छै ई मंदिर के। लेकिन एहि जगह पर हम मंदिर के अंदर नहि जा सकै छी एखन, किछु मान्यता यऽ हमर, ओ अथी भेलाके बादे हम ई मंदिर मे जेबै। अंदर नहि जा सकै छी, अंदर जेनाइ हमरा अलाउ नहि छै एखन। ई सब देखियौ, दोकानदार सब दोकान लगेने छै। एहि जगह से मंदिर देखियौ पूरा जे छै से कतेक, मतलब हमरा लगैए बहुत दिन से कलर नहि भेलै तेँ अगर कलर भऽ जाय ई मंदिर के अजीब जे छै से अथी लगतै। आ एकर ई पेड़ छै पीपल के, ई पीपल के पेड़ के गौर से देखियौ, ई पीपल पेड़ के देखियौ, एकर ठारि देखियौ केना केना गेल छै, कते मोट ठारि छै, लगै छै जेना एगो गाछे रहै। आ ई पूरा इएह गाछ जे छै से पूरा मंदिर कैंपस के छाँव केने छै, छाह मे छै। अगर हम एखन छाह मे छी तऽ ओकर मेन कारण ई गाछ छै। एहि गाछ पर जे छै से सेहो एकटा फूलक गाछ छै। अगर हमरा लगैए ऑटोमेटिक ओ फूल अलगि गेल छै फूलक गाछ से। देखियौ कते सुन्दर ई फूल सब लागि रहल छै। जूम कऽ के हम अहाँके देखाबै छी। देखियौ, ई पीपल गाछ के ऊपर मे फूलक गाछ सब लागल छै। आ जस्ट एकर बगल मे नन्दी बाबा छथि, जे हम अहाँके देखा चुकल छी। आब चलू बाहर, जतऽ से जल सब लै छै, पोखरि जे बनल छै, जल सब छै, ओ सब सीन अहाँके देखाबै छी। आब एहि जगह से हमसब चलू बाहर। चल तऽ बुआ, चले। एहि सब जगह पर कंस्ट्रक्शन चलि रहल छै। पहिले दोकान सब लागल रहै छलैया, एखन चूँकि कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। ई देखियौ, एहिठमा से देखियौ कते काज भऽ रहल छै। देखियौ, लास्ट टाइम जे हम आयल रहियै, एहिठमा से कते सुन्दर व्यू अबै छै बाबा मंदिर। आ लास्ट टाइम जे आयल रहियै तऽ काम नहि भेल रहै। अगिला काम ओहिना के ओहिना पड़ल छै, किछु नहि भेलैया, लेकिन पाछामे बहुत सारा काम भेलैया। आब चलू बाहर। बाहर जे छै से मेन रोड के बाहर जे छै से सेहो ई सब की कहै छै पोखरि छै, ओ पोखरि सबके देखाबै छी अहाँके। ई आब मेन रोड पर आबि गेलहुँ, जतऽ अहाँके जे छै से अथी रहै, की कहै छै, मेन गेट रहै। आब ओहिसँ अन्दर अहाँके जे छै से आगाँमे अहाँके अथी सब बेचै छथिन माली सब, जे फूल एतऽसँ लऽ सकै छी अहाँ। आ ओहिसँ आगाँ अहाँके जे छै से पोखरि छै। चलू, पोखरिके पहिले देखै छियै। ई सब माली सब बैसल छथि। आइ चूँकि शनि छियै तऽ कनि कम छै, नहि तऽ पूरा एहि सबमे भरल रहै छलैया माली सब पूरा। ई पोखरि छै, ई बिदेश्वर बाबाके पोखरि छै। देखियौ, एते बड़ा पोखरि छै। किछु महींस सब ओहिमे नहा रहल यऽ। एहिठमा आदमियो एकटा छै जे पैर हाथ धोइ रहल छै। ई बिदेश्वर बाबाके पोखरि छै। देखियौ, बिदेश्वर बाबाके पोखरिके आसपासमे जे ओ गाछ सब छै, तऽ बच्चा रहियै तऽ एते आबि कऽ रुकै छलियै। कलो गाड़ल छै, अथियो सब छै। ई सब बाबा मंदिर के आगाँ के सीन छै, जतऽ अहाँके छै से फूल वाला सब छै। एतऽ से बाबा के मंदिर देखियौ केहन लगै छै। बाबा के मंदिर छै, मैया पार्वती के मंदिर छै, ओकर जस्ट पाछाँ में छै बाबा के मंदिर।